अधिकांश पुरुष के ई शिकायत रहैया महिला प्रति, अपना कनिया प्रति कि जे घंटो घंटा फोन पर लागल रहैया, डेढ़ डेढ़ घंटा दू दू घंटा फोन पर बतियाइया। लेकिन ई सब आरोप बेबुनियाद है, गलत है। आब अहाँ सब कहबै कि अहाँ ई केना कहि रहल छी, तऽ सब जगह जे ई बात सुनलियै, कते जगह ई बजैत पुरुष सबके, ताहि पर हम कहलियै अनुसंधान करऽ पड़त। एहि पर हम अनुसंधान केली, अनुसंधान से ई पता लागल कि ई सब आरोप लगौनाइ गलत है। किएक तऽ जकरा माथा पर जतेक जिम्मेवारी रहतै, जतेक चिंता रहतै, जतेक ओकरा निभाबऽ में ओते समय तऽ लगतै। आ जेनाकि एगो महिला बियाह कऽ कऽ ससुरा चलि, ससुरामे अइ अखन, लेकिन नैहराके गाममे केकरा भैंसी के पारा भेलै, केकरा भैंसी के पारी भेलै, केकरा गाय के बाछा भेलै, केकरा गाय के बाछी भेलै, आ खाली गाइए भैंसी के नहि, केकरा बेटा भेलै, केकरा बेटी भेलै, कोन बुढ़बा बुढ़िया हेबे करे, के टपकि गेलै, केकर बियाह सेट भेलै या केकर नहि भेलै, केकर पुतोहु केहन एलै या केहन जैसे सेवा करे है, केहन व्यवहार करे है, ओहि सबके टेंशन राखऽ पड़े आ सबके जानकारी राखऽ पड़े। तऽ समय तऽ लगबे करतै। आ मरद पुरुष ई बात के बुझै नहि छियै, आ ई कहैत रहै छी कि एते काल एते काल जे से फोन पर लागल रहै। कए बेर तऽ एना होइ है कि पूरा जानकारी एकत्रित करैत रहै, जानकारी लैत रहै पूरा रिपोर्ट, तऽ बीचेमे जे है से कोइ हल्ला कऽ दे की जरूरी काम है जल्दी आओ, तऽ आब की करतै, हारि कऽ कहऽ पड़ै है। आ देखै छी हमरो जे है से काम से एको रत्ती फुर्सत नहि रहैए, देखै दुनिया भरिके काम हमरे कपार पर है। अच्छा बनी राख, कखन निचेनसँ बतियाएब फेनो कखनो। एहि प्रकार से नैहरा के रिपोर्ट एकत्रित करिए, अपना गाम घर के रिपोर्ट ओ तऽ अगल बगल वाली सब मीटिंग कऽ के सएह पता कऽ ले है। आ काम पर से शाम में घर वाला आयल, ओकरा जे रिपोर्ट सुनौला, ओहि पर जे हम सर्वे केलियै तऽ हमरा ई पता लागल कि सब कहि रहल है पूरा दुनिया में बीबीसी के रिपोर्ट सटीक होइ है, सबसँ बढ़िया जानकारी बीबीसी के रिपोर्ट दे है। लेकिन एहि सर्वे से हमरा ई पता लागल कि बीबीओसी के रिपोर्ट से तगड़ा रिपोर्ट हुई है बीबी के रिपोर्ट। आब टुनटुनमा एनाहिए जैसे काल्हि खन अपना कनिया कहलकै, हे दोस्त के बेटा के बर्थडे पार्टी है, से कहलकै अबै लए, कहलकै कनियो के नेने आबऽ, से चलबै नहि। टुनटुनमा कनिया कहे हम नहि जायब। टुनटुनमा कहे हे केना नहि जेबै, कते प्रेम से कहलकै आबही पड़त जे से चलू ने। तब टुनटुनमा कनिया कहे अच्छा बनी जे से हम तभी जायब जब हमरा जे से ब्यूटी पार्लर में जाके पूरा जे से मेकअप करा देब, तब ओना हम नहि जायब, पार्टी में ओनाहिए जाए है। टुनटुनमा सोचलक कि आब 500 हजार के खर्चा है, कहलकै अच्छा बनी चलू कोनो बात नहि, इहो शौक अहाँके पूरा कऽ दै छी, तैयार हो जल्दी। टुनटुनमा झाड़ि पोछि कऽ मोटरसाइकिल निकाललकै तैयार भऽ गेलै। आब देखे 5 मिनट बितले, 10 मिनट बितले, आधा घंटा बितले, आब लगभग 1 घंटा जे पूरा होय वाला भेलै तब जा कऽ आँय कथी करै छी, जल्दी से आउ ने, कथी करै छी एते काले। तऽ ओकर कनिया कहे देखै नहि छै तैयार होइ छी से। टुनटुनमा कहे अरे बह हमरा इएह समझमे नहि अबैया कि तैयार होइ लए तऽ अहाँ ब्यूटी पार्लर जेबै, ओहिठाम ब्यूटी पार्लर वाली से रंगतै पोततै जे मन हेतै से करतै। तऽ जब तैयार होइ लए अहाँ ब्यूटी पार्लर जेबै तऽ ब्यूटी पार्लर जाय लए तैयार होइमे 1 घंटा कथी में लगे है। आ जब महिला अपने से घरे में मेकअप करत तऽ 1 घंटा मेकअप केला के बाद पूरा जे संतुष्टि नहीं मिलते तऽ कपड़ा भिजा कऽ ऐना के साफ करते, कहीं एने में नहीं तो कोनो गड़बड़ी है। आब ओना महिला विषय पर बेसी बाजऽ के हिम्मत नहीं होइए आ नहि अहूँ सब बाजब, किया तऽ अहाँ सब जनबे करै छी, आ नहि जनै छी तऽ जानकारी के लेल बता दी कि आइए संसद में महिला आरक्षण बिल पास भऽ रहल अइ। तऽ अपना बिहार में तऽ पहिले से मुखिया सरपंच फलान चिलान सब महिला बनते, आ स्कूल में 50% मास्टरनी के भर्ती भर्ती कऽ कऽ नीतीश बाबू शिक्षा व्यवस्था के तऽ गोबर गणेश पहिले कऽ देने। आब जे दिल्ली के संसद में केंद्र सरकार जे से पास कऽ रहल है आरक्षण, आब ऐसे ही हेतै M L A M P सब सेहो महिला सब बनती आ ओहिमे आरक्षण मिलतै। तब डर तऽ करहे पड़त, किया तऽ M L A M P के तऽ पावर होइ है ने। तैं जे से आब जे कोनो वीडियो बनायब तऽ ओहिमे जे से महिला सबके तारीफे करऽ पड़तै, डरि कऽ रहऽ पड़त। लेकिन अपने सबके की केना लागि रहल है से कमेंट कऽ कऽ बतायब। फेर मिलब कोनो आन वीडियो के संग। हम आर के कुशवाहा अपने सबसँ वीडियो से विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।